अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। माँ गे। कोन गे तू? हे? बड़ बजबैत रहै। तोहर जमाइ छौ ने माँ? हँ। मेजमा तोहर से एकटा साड़ी नहि कीन दै छै माय गे। कहै छी पुरना साड़ी लगा के चूड़ी लगा के लियौ अपना एतऽ, आ साड़ियो देखिन पुरना धुरना पिन्ह के लियौ। लेकिन साउसो तहिने नटीन छौ माय। बड़ नटीन हँ छौ। माय, एको रत्ती नहि हमरा देखै छौ नीकसँ। जखनी जे कोनो अल्टर भए जेतौ, झाड़ू बड़ नीकसँ मारै लए भिड़ जाइ छै। बुढ़िया गे? हँ गे माय। आ तकर बाद ई जे छौ एकटा ओकर दर्दी आदमी, ओ तऽ खटासनियो से बेहतर छौ। कोइ नहि देखै छौ हमरा नीकसँ घरमे। खेबो तऽ खेबो, नहि खेबो तऽ पुछबो नहि करतौ जे खेलियै कि नहि तोरा खेलियै। भुखले सुति रहै छी? की करबै माय, पूछै नहि छौ। लड़ाइ कनि कए लेतौ आ अपना भरि थरिया खा लेतौ घरमे आ सुति रहतौ, हमरा एको देब नहि पुछतौ। ओते छै से झोली उड़ि गेल छै, बजर खसि पड़ल छै। माय गे, तू जे देने रही ने, पठा देने रही साड़ी बौआ अहाँसँ, से साड़ी पिन्है छियौ माय, आ साया ब्लाउज। एकटा सायो साड़ी छिया के नहि दै छौ, नहि साड़ी एकटा कीन दै छौ। आय, टॉयलेट में पानि छै या? हाँ ये छै, देखू ने एलो दरपिया। कखनो ने जिए देतो माय, हगतो मुततो सब चीज काम करी। एकटा पेंटी कपड़ा खींचतू, कुछो नहीं खींचतू। तोरा एहिठिना मलकाइन बना के बियाह करने छौ, मलकाइन बनेला। देखी के माय केहन बाजै छै, देखी घरो में अखनी एना बाजै तो नैहरा में हमर ससुरा में केना बाजैत हेतै? नैहरा में एते शरम नहि होइ छै एहन गप बजै छै तू? ससुरा के बाद अपना घर के इज्जत के बाद एहिठिना जे बजेला। तोरा हाथ बेटी के हम की केलियै? बेच लेना छै? हमरा प्रतिष्ठा नहि छै। प्रतिष्ठा नहि छै। सस लोक ससुराल में आबै छै माय गे तऽ कम से कम दारू छोड़ै छै। ससुरालो में गेल छै दारू पीते रहै छै। अपन चाय छुछुंदर छोड़तै तब ने पहिला। कोनो बेसी पिए छै? देखियौ ने, अखन के टाइम में तऽ देह सोझ भेले नहि अहाँके। दशा बाबा के जाय बियाह में तू एहने रह। सएह देखी ने। केहन रहतै तऽ हम करबो ने करितियै। केहन कपर जरुआ कए देलियै हमरा एकरा संगे बियाह के, अखन हमर किस्मत जरल छै। सब दिन एके रंग रहे छै, सेकंड हैंड हमरा नहि बेटी छै। के एकटा साड़ी दै छै, एकटा ब्लाउज दै छै, नहि एकटा। तैयो ने कुछो कीन के देतौ, तेहन जे छुछुंदर। एते जे कमबै छ से की करै छ? कमबै छै उघारे रहै छै। बट कहि ने हमर बेटी टा नीक नुआ पिन्ह कऽ ये। फटला माय गे, फटला ब्लाउज पिन्है छै, फटला साया पिन्है छै, कहियो ने कहतौ जे ओ एकटा साड़ी कीन के लिए पंजाब वाली जीरी झांटेला। हँ। 5000 टका भाड़ू में नहि आयल छै। माय गे, आइ आइ 5 साल भेलौ साड़ी कीन देलकौ, देखी निका छै करती, देखी तऽ। इएह साड़ी पिन्है। सबटा में चानी में आयल छै। बड़ी चिकन तू छै। मनौरिये लगा देने छल, हमरा तऽ किछो नहि देने रहियै बेटीके। एक बक्सा हमही नहि देने रहियै, सएह ने पिन्है छलै हमर बेटी। ओते दिन में पुरान नहि भेलै, 7 साल भेलै बियाह करला। आ तब रोग नहि छै कमाके एकटा नहि रोग छै, चिकन दै छै जते पिन्ह कऽ। धिया पुता जे इंग्लिश बोर्डिंग में पढ़ै छै से सब में पैसा नहि रहै छै। हाँ, बाँटि दै छियै पैसा। हमर माय पठा देलकै तब देलियै बौआ के फिक्स स्कूल एक में। बेर 4000 उठलै हमरा तऽ पठा देलियै, तऽ एक बेर 8000 उठल रहै, हड़ताल रहै, 6 महीना पर देलकै। हाँ गे माय। पैसा कम एकरा हम पठेलियै हँ, तू जोड़ै छह इएह दशा हमरा बेटी के रहिता। आ हम जे दुनू गोरा दुइये गोरा मिल के ट्रैक्टर भरै छी, भरि दिन जे चुप। कोदारि मारै छी। बड़ ट्रैक्टर करै छियै, ट्रैक्टर मारू भरै ना। छियै। हे हाँ, अहाँके काम नहि छै, हमर काम छी। देखै छियै ई मुँहे मे ठुसि देब अहाँके। देखै छी टेंशन कल छै, देखै छियै? कथी से कल छियै? तोरा बरन के छिटकिली हम छोड़ा देबो, बुझली? हमरा सामना मे हमरा बेटी कहै छला तू तऽ एहन एहन बात कहै छै। आ ओ हमरा छोड़ि दै छै? आ ओहिठाम तू की करै छह हमरा बेटी के? अपना बेटी के कहले नहि जे हमरे टा खाली कही। दारू पी। कथी करी अहाँके बेटी? लगैया। कथी करी अहाँके? एक बेर ने हमरा लोक कहै छै। हाँ, कोना के अहाँके लोक कहत? कथी कथी के लोक कहब अहाँके? तोरा हे कथी चल कहै छी? ओए, तोरा लहराम सुन बेसी भाग तक बच गया। चल आइ तोरा कान काट के भी तरुआ के खा ले जो हम तो फेर बेटी कहने रहियो। अहाँके छोड़ि देब, अहूँ काल्हि छोड़ब। चलू ने, कथी के डर लागै छै हमरा, चलू तऽ। चल नहीं रहबो इतना। देखी के माय, देखी देखी लोक में, देखी अखन केना केना करै छै। चल नहीं रहबो, नहीं रहबो इतना, चल। ए, ये हमर घर आयल छी अहाँ, हमर घर आयल छी, अहाँके छोड़ब नहि हम। तोहर घर छौ, तोरा बाबू के जिम्मेदारी चल छोड़ना क्या? हमर घर छी, अहाँके ससुरा छी, ससुरा नीक से रहू। नहीं रहबो इतना। हे, चल। नहि जेतै हमर बेटी, तू जा, हमर बेटी नहि जेतै। देखै छी कि माय, अही छिना देखी केना केना करै छै, ओतऽ केना करै छै हमरा से कह दो तब हमरा बेटी के दशा एते करि देलक। अहाँ के साला क्या का बेइज्जत करै छै हमरा? अहाँ चले दारू किया पी के रखने छियै जे बेइज्जत करै छी अहाँके? दारू ककरो बाबू के नहि पियै छै, अपना कमे पियै। बात जरलै हमरा जे ई हम एहन दारू पिया पर हम बेटी के क्या हेतै? तऽ कथी में सोना के मुंह वाला बर कह देली? अरे बेटी के टेंशन से हम अपना सुखा के टीसी रहलियो। दारू पियो ने छोड़ो, मैं हर रोज दारू पियो। दारू। हमरा एतऽ कते मारै छै माय गे, ओतऽ कते मारै छै। थकुच देबो हम, बुझली ना? घर बेइज्जत के लिए तू हमरा। अरे मेरे मारी दारू पी के आब चलिए ने बेटा ते करब अहाँके। तऽ हमरा बेटी के दशा ई केला दारू। कथी बोलै छै? दशा भए गेल छै एकरा बेटी के। नहि, कथी बोलै छै गे? मैया गो देखी ने दारू पी पी के हमरा मारैत रहै छै, उठी ना उठी कथी ना मारै मारै छौ? छै। सिर मारै जाओ। कहि एकरा नहि, समझे। तोर दारू पी के आना जरूरी छ र? के दारू पी के आयल छ? कतऽ आयल छ आउनु? मुसुकी भैया तू महक आयल छ आउनु कतऽ? हम यहाँ खड़ा भेल तो छी। सलाह तोरा आयल हम छै। चलि हम एबै विदेश से, तकर बाद बियाह करबै। तू जबरदस्ती नहि बियाह करबै। गो बाबू गो। तोरा कहने ने बियाह नहि करै ले। जमा केहन न नहि चले तऽ देखो, जबरदस्ती वाला काम सब नहीं करो। कथी जबरदस्ती के लिए हो? काम कर रहे, जल्दी हमर अरे, दरवाजा घर से निकलो। कथी छै हो? नहीं नहीं, तू निकलो, हमर घर से निकलो। तोरा हे। नहीं, तू घर से निकलो। छोड़ दे, घर से- छोड़ दे। नहीं नहीं, तू घर से निकलो। भैया छोड़ दे। घर से निकलो। भैया छोड़ दे ना, आब ओतऽ जेबै तऽ हमरा मारतै। देखी जे तोरा नहीं टेंशन मारते। के करै छी? हम जेबै तोहर बाटे ओतऽ, तू टेंशन भैया, कर ले, हम मारते। जेबै। एकरा हम तऽ एल छी। झाड़ि देबै। हम दू गोटा माय गे, ओकरा घर से भैया देली, आब ओकर माय की कहतै? देखी मैया, तोरा टेंशन नहीं ले, हम अपन बहन के हम खुद ले जेबै। भैया, तू चलि एबही तऽ मारतै हम हमरा। खुद ले के जेबै ओतऽ। हम एकरे सोचबै। कथी कर ले तू, हमहूँ देखबै ने ओतऽ। नमस्कार दर्शक बिन, अपने सब जे ई घटना देखलिए ये, वास्तव में ई कोई घटना, ई फिल्मी घटना नहीं है, ई रियल घटना भी है। ई रियल के घटना तो हम अहाँ सबके देखेबे टा केलिए, मुदा ई रियल घटना भी है। देखैत होबै अहाँ सब अपना अपना समाज में कि घर में आयल पाहुन अगर ज्यादा दिन रहि जायत तऽ गाँव में तरह तरह के लोग बात उठाबऽ लगै छै कि फना के बेटी एते दिन केला से ससुरा से नैहरा में, फना के दामाद केला घर जमाई बनि कऽ रहऽ लगै छै। ताहि लऽ कऽ कोनो भी रिलेशन अगर है तऽ एकटा सिस्टममे राखू। ज्यादासँ ज्यादा तर अहाँ ससुरालिएमे रहबै तऽ ससुरालीमे अहाँके कोइ मान मर्यादा, कोइ प्रतिष्ठा नहि रहि जायत। कहै छी ने, चीनी ज्यादा खयलासँ डायबिटीज होइ छै। ताहि दुआरे ज्यादा रिलेशनके निभाबैके कोशिश करब तऽ रामलालके कहानी होयत। ताहि लऽ कऽ बेटी अपना बेटीके एकटा सीमामे रहबाक चाही, दामाद एकटा दामादके। ताहि दुआरे दर्शक पिन, अपने सब जे ई घटना देखलियै, ई घटना अहाँ सबके समाजमे नहि दोहराए ताहि लऽ कऽ सतर्क रही कि जहाँ भी जाई सिस्टम तरीकासँ अपन रिलेशन निभाबी। हाँ दर्शक बिन, अपने सबके ई वीडियो केहन लागल?